आइ हम बनबै छी घेराके सब्जी। एहिमे देबै आलू, चनाके दालि, लहसुन, प्याज, ई सब दऽ कऽ हम बनेबै सब्जी। तऽ चनाके दालि हम फूलऽ लए देने छियै। एहिमे घेराके काटि लै छियै, एना छील लेब बढ़िआँसँ। आब एहिके लम्बा लम्बा काटि लेब। एहिमे काटि देलियै, घेरा भऽ गेल। ई चनाके दालि फूलल अछि, आलू, प्याज ई सब रखलहुँ हँ काटि कऽ। आब जाइ छै धो कऽ बनेबै। धो कऽ राखि देलियै। आब लोहियामे तेल दै छियै, सरिसो तेल अछि। आब एहिमे दऽ देलियै पचफोरन, तेजपात। फोरन जरि गेल। ई लहसुन अछि पीसल, आब एहिके भूजि दै छियै। ई प्याज काटल भऽ गेल, आब अहूके भुजबै। एहिके झाँपि दै छियै, प्याज सिद्ध भऽ जेतै, भुजा जेतै। आब ई प्याज भुजा गेल बढ़िआँसँ। ई चनाके दालि छै, इहो दऽ कऽ कनी काल भुजबै आओर अहूके 2 मिनट तक भूजि देबै। आब चनाके दालि भुजा गेल एहिमे। आब ई घेरा दऽ दै छियै, अहूके 2 से 3 मिनट तक भूजि देबै। आब ई भुजा गेल। आब एहिमे आलू दै छियै। आब दै छियै एहिमे हरैद, नून। नून अपन सब्जी हिसाबसँ देबै। आब एहिमे पानि दऽ दै छियै, कमे कऽ पानि देबै। आब एहिके मिला कऽ आब एहिके झाँपि दै छियै। आब ई झाँपि देलियै। आब ई सिद्ध भऽ गेलै एहिमे सब्जी। आब एहिमे देबै मसाला, धनी, मिरचाइ। आ मसालाके भुजा देबै एखन थोड़े देर तक। गरम मसाला सेहो दऽ देलियै। आब एहिके 1 मिनट तक भूजऽ देबै मसाला। आ मसाला भुजा गेल बढ़िआँसँ। आब ओहिमे पानि दऽ दै छियै। आब एहिके मिला देलियै, आब झाँपि दै छियै। आब ई सब्जी बनि गेल खूब बढ़िआँ। ई सब्जी गढ़ा गेल, बनि कऽ तैयार भऽ गेल ई सब्जी। अहिना बनेबै, बहुत नीक लागत। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। धन्यवाद।